सैया के साथ मरैया में बड़ा मजा आवे। इहो झगड़ू भैया। No no no. ई रो फेकना तू कतऽ रहो? ई भोरे भोरे तोरा सबके आर कोनो काम धंधा नहि भेटै छौ लोटा लगे खेत में बाथरूम नहि बनौने छी घर में की? की कहिया कतऽ जाइ छै छोड़ा ने खाइयो। हमरा कह रहा आइ सासुर के प्लान छै की कहियो। तोरा हम देखै छी हम ओतऽ छलहुँ हेँ बैठल हम ताइ देखलियै तो दौड़ लेला हन। हमरा भेल कि तऽ झगड़ू भैया गबे गीत सैया के साथ मरैया वाला। आइ हमरा सासुर जाइके की कहियो समाज आयल छलै ससुर जी कहलखिन हेँ जे विदागरी करबै के हुए तऽ अपन आबि के लऽ जाउ। हम की कहै रातिमे सुनलियै हमरा भरि राति नींद नहि भेल हम भोरे चललहुँ कन जाइ चलबै। तू कहै छह तऽ हमहूँ छीटे फाट बेचेबे छियै विदा भऽ जेबै। चल चल ने मुँह हाथ धो ले चल चल हम इंतजार करै छी। भऽ गेल छलहुँ क्लियर है। तू जे हमरा लऽ कऽ जाइ छह ससुराल तऽ कुछ छै कि नहि व्यवस्था कि उएह लऽ जेबै बस वाला? ई व्यवस्था के बात करै छै रौ सासुर जाइ छियै सासुर हमरा सासुर के बाते अलग छै। तू चल ना तोरा हम दिखा देबौ। ए देख ल तू तऽ बुझते छह हमर नाम कथी है। फेकना फेकना जे कहबह तू अपना धिया पुता में फेंक देलको फेकना। आब तू जे कहबह तू अपना तोरा तऽ साइर दूगो चारि साइर तऽ छौ ने। छै छै लेकिन बौआ दे कहि दै छियौ है ए, जाइ छै हमरा इज्जत नहि नाक में रभिया तोरा हम तोरा रिकॉर्ड हमरा पता या तोहर एहि से नहि होबाक चाही हमरा सासुर में इज्जत है ने। तू एहि सबसे दूर रहिह ठीक छै। हमर तऽ बात दूर है मतलब कहै के मतलब तू सबसे अरे अरे हमरा कतऽ लऽ कऽ जाइ छह? अरे बौआ नहि बुझलही ओहि रोड बाटे एना के घुमा के पूरा चौहद्दी घूमि के जे हम जेबै ई शॉर्टकट जे सीधा बीचे बीच खाली एकटा पुल तरपऽ पड़तै। चल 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 कनिका पेंट छै हमरा सब मोरा कूदि जायब धार में आब सासुरे के बात छै। हमरा दिक्कत नहि है हमर तऽ हाफ पेंट। चल हो भैया। हँ आब हम थाकि गेलियौ। रो अखन तऽ तोरा कहली तैं पुछलियौ तोरा जे सासुर में पहिले कहि लेलियौ तोरा जे सासुर जेबही तऽ चलऽ पड़तौ। रुक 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 कि आब क्या तू तो देर भऽ रहल है हमरा बर्दाश्त नहि भऽ रहल छै बौआ। हमरा राति से जखन की कहियौ हमरा तू टाइम नहि खराब कर जल्दी चल। कनि 2 मिनट रुकाउ। की की ठोक ठाक करै छी रो फेकना? ओहि कनि नहि छलै तऽ बेटा फलाना बेटा के गेल छलै बढ़िआँ से कहलक कोनो ओहिमे मैनेज भऽ जेतै। अखन 2 मिनट 2 मिनट बैठ बौआ। हमरा बेसी समय हम नहि देबौ हम 2 मिनट इंतजार करबो देखै छियै घड़ी जल्दी अबिहे बौआ जल्दी अबिहे बेसी की कहियो इंतजार नहि करबो। की कहियो की कहियो जकरा हम संगे लऽ एलियै हे भगवान एते शुभ घड़ी में हम ससुराल जाइके प्लान बनौलहुँ। की कहै छै जे ई जे पनहुती जे होइ छै ई साल लागि गेल एकरा ओतऽ देखलियै बैठल छलै लड़का लऽ कऽ फेर कहै छै जे ससुर जा रहल छी। भेलो रे फकना आधा घंटा से बैठल छै। हँ हँ झगड़ू भैया। अरे बाप रो बाप बाप रो बाप एते पेट तेट तऽ नहि खराब छै रो? नहीं नहीं लेकिन आब कनि बुझाइ है। अभी पहिले बतबा कि तोहर ससुराल में खान पियन है से पहिले बतबा हमरा। अरे बौआ तोरा इंतजार में तऽ हमरा टांग दुखा गेल। की कहियौ तू तैला चिंता नहि कर खाय पिए के मामले में हमरा ससुराल में कोनो दिक्कत नहि छै। तरुआ तरकारी जे खेबा से जे तू खाली कहि दही एक बेर जे हमरा ई खायके आ तू जेबै तऽ हमर साइर सब हमर साउस सब सब एकेटा पैरे ठाढ़ रहतै जे पाहुन एलखिन हन। आइ तऽ हमरा भऽ रहल है जे कनि हमरा कनि डाउट छलै हन लेकिन आब कनि इएह पेट लेकिन आब हमरा बुझा गेल हमरा भऽ गेलहुँ क्लियर किएकि ओतऽ जे हमरा तऽ बुझा तू हमरा ओतऽ घिनेला हमर नाम की बात है आ ओ क्लियर हम तखन रस्ते पेड़ामे कऽ लेलहुँ क्लियर। तू हमरा समय लगलै खान पान के बारे में कथी सब रहते नहीं रहते इएह अनुसार से हमहूँ अरे तोरा हम पहिले कहि देलियौ हँ जे खान पान के कोनो दिक्कत नहि छै तू चल ने पहिले जल्दी तू ओतै से हमरा आधा घंटा इंतजार करवा देला हन। माने कि खाना में जे आलू सबके जे मिलै छै तरुआ बब्बा भगरुआ सब की सर कते प्रकार के तरुआ होइ छै 56 प्रकार के खिएबो सएह है सएह बात कोनो दिक्कत नहि छै। तू चल ना तू आइ हमरा सासुर के तू रुतबा देखबही आइ। आइ हँ तोरा की बुझाइ? हम तऽ तू लऽ कऽ जाइ छ हमरा फर्स्ट बेर तरुआ भगरुआ से काम नहि चलता हमरा चाही काँटो कुश। अरे तू हमरा ससुराल जाइ छै कि तू हमरा लिस्ट दिखबै छै अथी के रे? तोरा कहली तू चल ना अखन हम सब दिन में जाइ छियै तरुआ तरुआ हेतै आ राति में ओकरो बंद होबै छै आ सासुर के रुतबा देखबी तू चल। बुझि तू तू तोरा यकीन नहि होइ छै तू चल। जे चलेला ऊपर से दही तरस जे चलेला पटल पर ओहो पर दही में लड़ाई। चिनिया जे चलेला ऊपर से दही सर सर जा। के पानि छै, हमरा तऽ हेललो ने होइया। रो सासुर जाय ला ई तोरा बेसी पानि बुझाइ छौ? ई समुन्दर रहतै हम ककरो कूदि जेबै, तऽ हमरा आब बढ़ि गेल हेतै पानिमे। तू तू जेबा तऽ चल, तू ओतऽ से घुरि जो, हम तऽ चललियौ। हमरा जोश में कहि तऽ देलियै जे बहिन के कूदि जेबै, लेकिन बहिन के हमरो बड़ डर होइया, पते नहि जे था छै कते छै। किनको से पूछै छियै। यौ सर, यौ अपने के सर जे बड़ पढ़ुआ छी यौ। हाँ हे यौ, कहलहुँ यौ अहाँ था एहि गामक छी अहाँ वासी? अहाँ की लगे, हम तऽ भरसिमर के छियै। यौ कनि ओहि पार हमरा जाइके छलै, ओहिमे कते पानि छै यौ? ए ओकरे तऽ पढ़ाइ करै छी तऽ कते पानि छै, 3 दिन से लागल छी यहाँ पर रिसर्च कऽ रहल छी तऽ कते पानि छै। ओकरो पढ़ाइ होइ छै यौ? अहाँ कुदैक के हमरा बता दिअ तऽ हम लिख लेबै जे कते गाँड़ छै। सएह बात। आओर की, हम तऽ ओकरे ताकै छियै जे किया के कुद के के पार करतै, इएह बता कते पानि छै। तब हम अहाँके बता दै छी अपने। काकर हेल हेल हम जाइ छी, केओ पीछा से टेंशन नहि ले। फेकना बड़ पानि छौ रौ। वाह पार्टनर, हिला देलही। फेकना रौ। चल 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 चल। बाप रे बाप, रौ आब सासुर नहि जेबो रौ। कटिंग छलै हमरा। No, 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 no. सासुर जाइके खुशीमे बौआ रौ रस्तो नहि देखाइ छै, रहत किछु नहि भेलै। बड़ा दोस्त आबि गेलियै कि नहि यौ? आबि गेलियै। देखै छियै भैंसी, देखी ने हमरा सासुरके घर देखी, देखी ने। देखियौ तऽ अगला सबके सुबह एक भोरे गेलै घास काटै लए से अभी तक नहि एलै। माल सब बिरिया रहल छै एतऽ। एकरा सबके तऽ होइ छै जे की जे घरमे नहि कोइ कहैवला, तऽ हमसब बड़का अथी आदमी भऽ गेलहुँ हन। आइ अबऽ दियौ ओकरा सबके, हम देखबै छियै। आबि गेलियै दोस्त साहब। आबि गेलियै? एकदम आबि गेलियै। देखै छी जे मंदिर नहि देख, मंदिर नहि देखै छी? एहिके पीछेमे हमर घर छै। गोर लगै छनि बाबूजी, गोर लगै छनि। कतऽ से एलियै? राम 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 राम। समाद पठौने छलियै, आबि गेलियै। सूचना दऽ देबाक चाही ने एक बेर। सूचना समाद देलियै हमरा। अच्छा बैठू बैठू बैठू। बाप रे बा, बड़ा दूर से चलि गेलहुँ यौ। आइ तऽ हमरा तऽ मोन गदगद अइ जे परसँ देबै आइ तरुआ भरुआ, की कहू। बाप रे बा, चल कोनो खैर ई सब कोनो बात नहि छै, चलते जखन तरुआ उरुआ तऽ देखै नहि छियै अङ्गनामे। बाबूजी कतऽ गेलखिन सब? माँ सब कतऽ गेलखिन? माँ सब कतहु गेल, अखन ते निकलि गेल, घर नहि छलै, अखन ते निकलि गेल कतहु। तू देखऽ कहाँ। ई समाचार ठीक छै ने ओतुका की? बड़ बढ़िआँ, हमरा तऽ बड़ बढ़िआँ समाचार छै। आब हम अच्छा रुकू, पानिके हम इंतजाम करै छी, अहाँ बैठू। हँ हँ, हम दे, हँ बैठै छी। फेकन बाबूजी तऽ गेल हन, पता नहि हिनका कते टाइम लगतै। हमरा तऽ थाकि गेल छी, धारमे हेल कऽ हम थाकि गेल छियै। तऽ काम करब, तू कनि देखाउ जे ओहिमे भनसाघरमे की चलै छै, कोनो देखै छै की बनल छै। हम देखै छियै, अभी खाइ छी पहिले। समाज देल छै खाना, कोनो दिक्कत नहि हेतै। तू लाबऽ, हम बैठै छियै। किछु किछु झाँपि के रखने हेतै। पार्टनर, कुछो नहि छै अन्दरमे। अच्छा की करबी बौआ है, अब कोइ नहि छै तऽ हमरा तऽ भूख लागल छौ। आ जल्दी जल्दी से हाथ पैर धो आ बैठ कऽ जे होइ से खा ले, तऽ बादमे बात करब। पहिले हमरा खा दे, हमरा भूख लागल छौ। एकरा एलहुँ या ससुरारि, रास्तामे लम्बा लम्बा गप फेकै छलै यार। देखै छियै फेर फुसला के लाबि लेलहुँ। मोन खतम हो गेल। मोन हैया कथी से भेल? आ ई अइ जे झगड़ुआ, नामो झगड़ुआ कमक करै छै, झगड़ुए वाला वएह तऽ अथी कऽ के लेलकै। खाओ खाओ। हेलो, हम तोरा कहै छियौ जे साल सासुरके ई अवस्था छै, हमर तू पनौती छै, तोरा दुआरे हमरा एहन खाता बना सोचा। ओहिसँ पहिले हम की नहि खाइ छलहुँ, की नहि हमरा होइ छलै। तू पनौती छिया तऽ तखने से हमरा मनमे खुद के छला हम हमरा खेला तऽ थोड़े रहैया, हम सब खेलियै। हम हेगो जाबे ना कतौ ई खेला है। खा ले। अरे बाप रे ले तहन। रास्ता में दू गो अथियो भेल। चल ना राजनगर में बढ़िया खाना खेबो होटल में। बाप पार्टनर तो खाली चल ना होटल में खेबो। रास्ता में तरुआ भगरुआ चूड़ा दही तकर बाद कहै छै काटमूस आ तहन बुझाइया कि खाय ला तू ही पनौती जा, हम तो जाबे लोटा याद मुँह खटा कर देला। चलो।